गाँव जेबै, भोज हम खेबै, मम्मी के पतिएबै। नाम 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 नाम। नानी जवान हो बौआ? आय? नानी जवान हो? ए, नानी कतऽ जेतै? नानी तऽ चितला के जातक में मरि गेलै ना। आ मामी हो? मामी तऽ अखन जवानी है हमर। जवान में हो तो चल ना, हमरा बियाह करा दी है। ए चाला लिच्चा वाला गैले पाइल दबा तोला हमरा। ठीक है। मामी से बियाह करबाक तो अरे करवा दी बात त करे कते नीक यार, तू रहतै। जल्दी चला, हमरा जल्दी नाना चबो ओतऽ इंतजार करे। ए नानी गाँव जाके आप भोज खा ले, जल्दी चला। अरे मैं हूँ मनसुख का रुक जाओ, ए रुक जा, ले गए। जा यौ नमहान यौ, केहन गोबर साला के बाप चोट छियै पागल नहीं होगा, जो कल है मुंह ते जो कल है साला जक्का फेर तो बाप के गए पढ़ली, फेर बाप के गए पढ़ली या। चल बे ना। ए? चकली नहीं पलता। मुंह तोरा बसल हो रे, आय मरबौ डंका, मुंह सीधे फुला देबो हम। ना ना, जल्दी चना बना। पति दंता मार बात में मार। मारिया, हमला बोझ काय के हमला ताकुत लागल है। जल्दी करू ना यो, त परस बता देता। घुसक घुसक जे, हट ना। जल्दी करू ना ले मां। जल्दी आना त बैठ ना त। जल्दी बैठ। चलू। बैठिए, बाप रे बैठिए। बा, लेट भऽ गेलै। आय ओतऽ जे भात दै तरकारी तैयार भऽ गेल होतै, अब जे घड़ी नहि बीजो के। बैठे ना बाबू हो। ओह, बैठे ने। अच्छा। चला हो, चला। ना कने ना। चलो, लिच्चा चलो, वाला चलो। कने जाके आलू का कहीं जा कैला। कैले हम दोस्त सब के कहने छियै, चलिए हमला नानी गाँव भोज खाइ त एतै तब ना। बुझी बुझी। हमहूँ कहने छियै लाल काका के। कथी? लाल काका के। यौ, दिमाग खराब है यहाँ के? आय भोज है हमरा गाँव में तऽ यहाँ लाल काका किया कहि देलियै आ तू दोस्त के किया कहि देली रे? अरे दोस्ती हमरा बहुते दिन छै, कान कोनो हमला बर्थडे होय तऽ दोस्त सब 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 चलि आबै। हमरा तऽ आ नानी गाँव में भोज लाते तऽ नहि जेतै? हम केकरो ठीका नहि लेल छियै का मात्रे जे है, तू जेबही कि लुका कोइ ना। नहि जेतौ। लुका ना। बस जेतौ। देखै छियै आय, दोस्त सब कतऽ बड़ा- बड़ा रिक्शा। तोरा तोर बर्थडे कोनो सबके है बर्थडे लिच्चा वाला लुका ना। आय पूरा गांव के नैती आयल हन फनामा। कान चाप के लगा ना, हमरा मुँहे पर पाइ देला। देह में जान नहीं है? आय ये तो नहीं था कि भूस से हवा छूट जाए है। हट, क्या हट। के माकल है हवा ये ये ये। एगो ठीक है, दूगो ठीक है, चार चार गो जे रिक्शा में बैठ गेलियै हन आ कितनो बार टाने छी टनाने, हमर पेट के हड्डी टूटत नहीं ना में आ गैस नहीं निकलतै। आय तू क्यों ना को का टाने ना। टानो ना, रिक्शा टानो ना। सब कथी जागो? चलू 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 चलू, हाँ चलू। फालतू के भाड़ा लेबा, फालतू के भाड़ा लेबा क्या ना क्या रिक्शा। यौ यौ, अहाँ के दिमाग नहीं है? एना कहीं लोग पदल कहीं सरला सरला है। है है है, चार चार गोरा जे बैठल छियै आ टनाइ नहि है तऽ छुटबे न करतै। हैं, अहाँ उतरू, उतरू दू गोरा। हम का उतरिए? उतरू, धक्का मारू। धक्का धक्का मारू। मारिए? हाँ। एमहर एहन करू, अहाँ उतरे कन धक्का मारि दियौ तऽ। बाप के हलुआ, हम धक्का मारि दी। जा यौ, अहाँ छोट खुटी के छै, नीचा उतरू ना। है उतरू ना, है जल्दी उतरू ना। जा जा बाबू, तू जा ना हो, जा ना, मार दे धक्का। ए हमर देह कमजोर है का? है उतरू ना। पड़तै। आ तू नाश्तो पानी दे, हमरा नहि पूछले। चल। चला बाबू, माला धक्का जोल छे। आरो यारो। माला। मारो। ए ए, अब किया छूटै है? अब तऽ हमर दमा ढकल रहलै उधर से आइ। हट हट, अखनो वजन ज्यादा या, उतरू अहाँ। बुझियौ। उतरू। बुझियौ। जा जा जा। धक्का मारू। बुझाय है भोज नहीं सब हमरा खा दे। हमरा बैठ। भोज नहीं खा दे। बैठ, आराम से बैठ। ढकला ना ना। ढकला बाबू। ढकले छियौ। ढकला। बाबू हो। ढकला। ढकला ढकला। हाँ। केहन पदना रिक्शा वाला के लोय ला चुना लाल। है, आय, है। घड़ी है। घड़ी पत्या है। अब किया ये? अब तो दूधू को धक्का मारे है कि अरे जर्किन देखै छियै केहन नहि है रोड में। अहाँ दुनू उतरू, उतरू, धक्का दुनू मारू। उतरू? हाँ, जर्किन है कन, दू गोटा से नहीं होए कन, चार गोटा मिलके धकेलबै तऽ चल जल्दी रिक्शा। बुझियौ। उतरू। काका केने है। उतरू। आय। चल। बाप रे, जे खेली सब निकल गया। अच्छा देखला। चला, अब चले। हाँ। मैं हूँ मनसुख का रिक्शा वाला, मैं हूँ मनसुख का रिक्शा वाला, ऐसे पैसेंजर को मैंने डाला, मैं हूँ मनसुख का रिक्शा वाला, जो लगा के है ऐसा, मैं हूँ मनसुख का रिक्शा वाला। डाला मैंने पसिंदर को पीछे से। छप गला लुका जाइ जो। बोला कह देली रे। ऐ, आय। धकलवा किया बंद कऽ देलियै यौ? रे कथी ले रखेला? अले हम एहि दुआरे लोग के लिया हाँ कि छप गला ढेकलै छ। हाँ। आ लिक्चा पर है कोई कोई बैठल है ले नहीं लिक्चा कथी ला केलक अपना छुके ना। हाँ हाँ अपना सूखे के लिए। तो अपना छप छप गला पैदल चले छी आ लिक्चा वाला लिक्चा पर बैठल है। अक लिक्चा वाला कते तेज है। आ हाँ। के लिए अपना छुके लिक्चा। हाँ, हाँ। छे अपना छप ढेकले छिए आ लिक्चा वाला अपना लिक्चा पर बैठ के मौज छे जा रहले। ओ ई बात त तू के ठीके कहै छ रे। कोई म्या गे म्या, ई बात हमर बेटा सही कहै है। अब तू यहाँ कही एक त लिक्चा वाला के पाइयो देबी आ ऊपर से ढेके के लोके चलबी। आय ऐसे मुल्क के छबे सबसे बड़का मुल्क त अपना छ। हाँ। ए ढकलिए ना, मैं हूँ रिक्शा मनसुख। अहाँ सब मुँह की ताकै छी, ढकलू ने, मैं हूँ मनसुख का रिक्शा वाला। नीचा नीचा बहुते तोर खेल चाल भऽ गेलो। ई रिक्शा वाला हमरा कहै छै मामी। मार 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 जा, हम अपना बाबुओ के मार देलिए। अब पकड़ देख लो कटार लगे। देखी बुझहक आइ एकटा रिक्शा वाला के हम धकेलो के जाइ छलू, ऊपर से बेगो लोग के भागल जाइ छल। आइ बाप बुझहक रे, एक नंबर के टीटिंग बाद निकालौ रे। देख आय, ई त बेगो लऽ के पड़ा जैतै। आइ पकड़ लेलिए तें ना बेके सब छमे सामान पर। लेला ने गे? हाँ, सदर पैसा करिए में है। कोई म्या गए। ने। की भेल बेटा? अब नानी गो बोझ का लग केना जेबै? अब केना जेबही? आय अब कोनो साधन नहीं, अब खालिए पैरे चल। पहले चल, जब चल, आता चल। पहले जब आता तो भोज छै दे जेते तब जाके कोन फायदा। अले कनिया पुतला खेल खेलै छी, हम छी बल तू कनिया। अले कनिया पुतला खेल खेलै छी, हम छी बल तू कनिया। आ देखै में तू टॉप लगै छ नथिया बाली लनिया। अले देखै में तू टॉप लगै छ नथिया बाली लनिया। अले देखै में तू टॉप लगै छ नथिया बाली लनिया। कनिया पुतला खेल खेलै छी, हम छी बल तू कनिया। कनिया पुतला खेल खेलै छी, हम छी बल तू कनिया। आ देखै में तू टॉप लगै छ नथिया बाली लनिया। आ देखै में तू टॉप लगै छ नथिया बाली लनिया। ए एगो बात कहू, अहाँ छी अमल कनिया आ हम भेलू अहाँके बल। बुझलियै? कोनो चीज के कमी हुए तऽ हमरा कहि सकै छी। हाथ टूटि गेलै। हाथ टूटि गेल? हँ। देखौ तऽ देखौ तऽ टोली बनी ई कोना टूटि गेल ये? आँय? ओ हरा गेलै टूटि के। अरे बा ई देखियौ ये ई केच बाले केना गेल ये? केना बलक गेलै केच? केस एनाहिते छै। एनाहिते छै? हँ। कोना के तुतल मोती के हाल, कोना उजल लगे छोलो हो छिंगाल। ई सब कोना भेलो छजानी के, हमले थकै छ हमल छजानी गे। हमले थकै छ हमल छजानी गे। कोना के तुतल मोती के हाल, कोना उजला लगे छोलो छिंगाल। ई सब कोना भेलो छजानी गे, हमले थकै छ हमला छजानी गे। हमले थकै छ हमला छजानी गे। केच तोहल छ उजाला ला फूजलाल, आँख के काजल ले भला ललू भला गे। ढोलक के लाली में तेले बुझाई छ लगे। ढोलक के लाली में तेले बुझाई छ, आँख के काजल लेबले ले बुझाई छौ ई सब कोना बेलो छा जानी गे हमले थकै छै हमला छा जानी गे हमले थकै छै हमला छा जानी गे। बदमो लागे। ताली बजा ले, ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा। अब हम दुनू कनिया बोल भ गेलियो, बुझले? बलाती में बिस्कुट देबो सबके। 5 रुपया आनने छै, 3 रुपया वाला पार्ले जी अनबै आ 2 रुपया के नाम चूज, बुझली? हैया हैया पाइले एगो चला जो 3 रुपया वाला पार्ले जी लऽ लिहे आ 2 रुपया के चॉकलेट लऽ लिहे। चलन यहाँ आ सबके बाँटि दै के है की देबो ना, सब सब गोला लैया। कते नीक लगले हमरा दुनू गोला के जोली, केहन लागे कत? ठीक है ने? ले एनाहिते खेलब अपना सब की सब दिन। ए बैठ ना, बैठ ना, बैठ ना। कहलियो तोहल छान लगबो कोनो चीज कम तो जेना नाक में का नथिया नहीं हो, बुझले? गला छेत नहीं हो, प्यारो मिलै छै, प्याल में पायल नहीं हो तो हमरा कहै छै। झुमका। झुमको लेबही? हाँ। ये माय के रुपैया चुला के आनबै न हाँ। तऽ तोरा खाली देबै सब जी, किछु जी, की। हाँ। ए, ए, नीक लगतै तब खूब मजा अयतै। नाम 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 नाम। ए, ये चल ना, छुआ गेला तऽ मन भेलै चल बे। कतऽ? भुचकाल घर में चल तऽ। नहीं लो, ओकल वाला भुचकाल खा लिए ना। चल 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 चल, छुआ अगला धंधा दे मला अनबै। ए तू जब नहीं जइया छुआ अगला देखे ले, जल्दी चल जल्दी। उल्ले।